कह ने और सब। हाँ, सब चीज तऽ हम कहै छी, लेकिन तू ने बता जे नया नया शादी भेलो हन। तऽ नया शादी होइ छै तऽ की होइ छै गे? गे? हाँ। नया नया शादी होइ छै तऽ कुछ और रोमांटिक चलैत रहै छै ने। हाँ। हाँ। तो तोरा बेर में चलल रहौ की? हाँ। हाँ? हमरा बेल में तऽ एते चलैत रहै से की बता। सोहाग राति के बात बताइयो। बता ने गे। आँय? ककरो सुहाग रात के बात सुने में ने हमरा बड़ मजा आबैया। गे, तोरा तऽ मजा आबै छौ, हमरा नहि कोइ मिलै छै ने बात करै ला। हाँ। तऽ मोबाइले में जे छै से हम सोहाग राति के याद करैत रहै छी। मोबाइल में रखने छै की? हाँ। हाँ गे, हमर दुल्हा की केलकै, ओहि दिन के रिकॉर्ड कर लेने रहै। हाँ। वीडियो भी बना लेने रहै, तऽ चोरा के हम की केलियै, हुनका मोबाइल में से अपना मोबाइल में ट्रांसफर कऽ लेलियै। गे बा, गे तू तऽ बड़ तेज छै। हमरा कह ने की की सब भेलै। गे, अभी तऽ हमरा तऽ बहुत दिन भऽ गेलै शादी के, तऽ भुलाइयो गेल हेबै, आ तोरा तऽ नया नया शादी भेलौ, बता ने। हमरो घरवाला हमरा बड़ प्यार करै छथिन। हाँ? हाँ। आओर कथी सब कहै छथिन? हाँ? कथी सब? भर दिन में 4 बेर 5 बेर लै छथिन। पूछी कथी? ने की? कथी? चुम्मा। गे, तोरा की बुझल हौ? हमरा तऽ जेना तू बोलने हाँ। से दूसरे फील हमरा बुझाए लगल। गे? हाँ गे, बोल ने। तोरा दिनो में लेबऽ के मन करै छौ? है जा। की पूछ ने की? कथी? चुम्मा। गे, ओ हाँ। तऽ दिनो में चुम्मा, आर जब किचन में खाना बनबैत रहबो तऽ ओतौ पाछू से जैतौ, ओतौ पकड़ के चुम्मा। चुम्मे चुम्मा की? चुम्मे चुम्मा। एगो बात कहियौ? हाँ, बोल ने। लेकिन पुरान हो जाइ छै ने हाँ। तऽ ओते मन नहि लगै छै की? नहि नहि, मन लागै आँ? छै, लेकिन हमरा तऽ बड़ नीक लगै छौ गे। अखनो आ गे, मोबाइल में तू रिकॉर्ड देखबी तऽ तू अपन सुहाग रात वाला देखाइयो। हाँ। ए देखी, आवाज कम कर दे। हाँ, कम कर दे तऽ कोई सुनते गे, कोई देखबो नहि ने करै छौ। ना गे, कोई नहीं छै। गे, हमर दुल्हा तऽ तेहन छै बुझली जे खोजने रहतो एक पल नहि हमरा बिना रहल छै। हाँ। हाँ, देखी तब देखी तऽ ने बड़ गे। माने गे, क्या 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 क्या? की गे? गे, आइए। बोल ने गे। बाप रे, तू तऽ तऽ अपना वाला देखा ने। हीरोइन जकाँ लगै छै। बंद कर दे। ना, हम हमर मोबाइल में नहीं छै। आँय? मोबाइल में नहीं छै, केना देखाना। गे, हमर गे। साउस सेहो आ खोजैत हेतै। कहीं देखो ना, हमरा मन केना दिन हुआ लागल बा। गे, तोरा मन की हुआ लगलो? मन खुश हुआ लागल। खुश तऽ अपना मोबाइल में देखा ने। नहीं छी एमे गे। तऽ अपन सोहाग वाला नहि रखने छी? ना, सुहाग रात वाला नहीं छौ। तऽ कथी छौ? लेकिन लेकिन हम तोरा देखाबै छियौ। गे। गे, हमर सुहाग रात वाला तऽ नहीं छौ, लेकिन हम तोरा अहिना नेट पर के एकटा चीज देखाबै छियौ। की? देखा ने कि हमर ससुरो हल्ला करै छै, लगै छै आवाज आबै छै केनी केनी, डर होइए गे। हाँ गे, जल्दी देखा ने गे, हमरा देखै ला मन एकदम लगे। देखी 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 ना पहिने। ई मोगिया काम धंधा छोड़ के आ कथी मोबाइल में देखे है? दुनू मोगिया ठिठियाई है। रुक, आइ तोरा हम देखे देतम। हाँ, हंस ले हंस ले। तोरा मोबाइल की हाथ ले गेल? उल्टा सीधा सब तू देखैत रह, राइतो के देखैत रह, तू दिनो के देखैत रह। दुनू मौगी के तऽ नींद नहि होइ हौ आ सएह से बुझाय मन नहि भरे। रुक, तोरा हम देखबै छी, रुक। ई बहिनी मौगी घर पर कखन हम एलियै घर पर से खोजैत खोजैत कतऽ चलि गेलै मौगी? अरे तोरी बहिनी मौगी, हियाँ पर ई एगो केकर बहु छियै? ओहो, ई मंगला के बहु छियै। ई दुनू जे है एकदम मोबाइल में की देखैत रहैया से नहि पता, आ हमरा मोन जे है से एकदम छनगैत रहैया। हम आइ देख लेलियै ने, आइ तऽ हम देबै एकदम तारि देबै हम घर लऽ जाके ने। खूब मजा लऽ ले, लऽ ले मजा ने। कथी करै छियै तू अहाँ? काम धंधा छोड़ के आ तू बिसबिट्टी में आँय? आके कथी देखै छली मोबाइल में? कथी रहै मोबाइल में? छी तऽ भेटल छी। ई साखी हमर छलै, अंग्रेजी वाला भजन सुनि रहल छलियै। अंग्रेजी हिंदी वाला भजन और भाषा के भजन सुनैत रही, अंग्रेजी में कोन भजन आबि ना, गेलै? ई के छथुन? आँय, इएह अहाँ नहि हमर चिन्है छियै? घरवाला। ई हमर घर वाली है ने। ओ हम जीजा जी। घर वाला छियै ने। काम धंधा छोड़ के आ तू अंग्रेजी भजन तू बिस्बिटी में सुन बैठने तू चल ले घर पर तोरा नहीं मन भरत रहो ए ना? मंगला, हाँ। अपना बहू के समेट ले। तोहर हम बहू तो जे अपना है बहू के समझा हमरा ले बहू के तू जे अपना है बहू के समझा ले। हमरा बहू के ना ल आबे हो बस बिट्टा में दुनू जे है ना, किधर हम कहाँ दुनू बतिया भेटायल करैत छलियै। रहै छौ। तू अपना बहू पर गाइडेंस कर, हम अपना बहू के आइ तऽ हम एकरा जे है ना लोला घर घुस देबै लऽ ना हम जाके। घर पर लऽ जाके घर में तब हम एकरा लोला तऽ हम मुँह में कुटबौ लोला। चल तू घर चल। तोरा हम फिल्म भजन लोला सुना कुट देबौ आ बैठ के चाभैत रही है ना एकदम से। हाँ चल।